ओम घुसघुसाय फुसफुसाय भूताय नमः। ओम फुसफुसाय घुसघुसाय भूताय नमः। बाबा, ई कोन मंत्र भेलै यौ? की भेलो, की भेलो? बाबू, भरि राति हमरा सुतल नहि देलकै बाबू। ओ, सपना में बाबू एगो उजरा साड़ी में एगो मौकी आबै छै बाबू। उ मौकी नहि छै बाबू, उ भूत छै बाबू। नहि नहि, तोरा भ्रम भए गेलो, ओ भूत आर नहि छियै। नहीं बाबू, अपना घर में कोई आदमी के बास भए गेला बाबू। कभी बिलाय के आवाज में म्याऊ, कभी बाबू कुत्ता के आवाज में। बाबू, ई घर छोड़ के कहीं दोसर जगह चलला बाबू, नहीं तो दुनू बापुत के मार देतो बाबू। नहीं नहीं रे बाबू, ये भूत रे, ये कुत्ता और बिलाय छियो। नहीं हो बाबू, ऊ भूते छिए बाबू। कभी कुत्ता कभी बिलाय के रूप में अपना घर में प्रवेश किया गेला बाऊ। हमरा तो बाऊ डरो लागे छ बाऊ। नहीं तो बेटा, बेटा चल बाबा तांत्रिक ठन ठन दास यहाँ वहाँ भूत भागे आते छे। बाऊ, बाबा तांत्रिक ठन ठन दास बाऊ भूत भागे दे छे। बेटा भागे आते छे, चल बाऊ, चल चल बाऊ, बेटा चल बाऊ, चल चल बाऊ, चल चलो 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 बाऊ, चल चल बेटा, चल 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 चल। हाँ चल बेटा। बाबा तांत्रिक ठन ठन दास। हाँ बाबा तांत्रिक ठन ठन दास भूत भगान देते बाबू। हाँ बाबू भगा दे छे। तोरा दुनू बाप बेटा पर भूत के बहुत बड़ा साया पड़ गेल छौ। बाबा, अगर भूत के साया हमरा पर पड़ गेले बाबा, तब ब्लाउज साड़ी खोल के भूत कहाँ रख देलके बाबा? मूर्ख बालक, हम साजा साड़ी ब्लाउज के बात नहीं कह रहल छियो, हम ते प्रेत आत्मा के बात कर रहल छियो। हे बूढ़ छी कि तू बूढ़ के झोर छी? जब बूढ़ होय के तू एते डरे छी त बच्चा के की होतै? नीचे उतर। बाबा, बाबा एकर कोई उपाय बताबो बाबा। हाँ, उपाय भए जेतौ, पर दक्षिणा में 1500 रुपया दै पड़तौ। बाबा 1500 रुपया लागतै। बाबू जल्दी से हाँ कह दो बाबू, आ बाबा ठनठन दास के 1500 रुपया दे दो बाबा। हाँ बाबा के 1500 रुपया दे देबै। तब की विचार कर ली हन? ठीक छै बाबा, हम 1500 रुपया यहाँ के देबै। चलियो बाबा। तऽ ठीक छै, चल। ओम काल भैरव। जय हो बाबा, जय हो बाबा, हो बाबा हो, जय हो बाबा। चलो बाबा हो। चलिए बाबा, चलिए। काल भैरव बहुत बड़ा भूत के साया छो एमे। बहुत बड़ा भूत के साया छो यहाँ। हम अभी यहाँ से भूत के भगा दै छियो। एक बापू तने बैठ। ठीके छै बाबा। बैठ। ध्यान से काल भैरव के ध्यान कर और हम मंत्र उच्चारण करे छियो। ओम घुसघुसाय फुसफुसाय भूताय नमः। ओम फुसफुसाय घुसघुसाय भूताय नमः। बाबा ई कोन मंत्र भेलै यौ? शांत होके बैठ। ई भूत भगबै के स्पेशल मंत्र भेलै। आब देखी हमरा मंत्र से भूत केना दौड़ल आबै छै। बाबा बाबा अरे मूर्ख, तू दुनू कते डरपोक छीही। ओ भूत तोरा दुनू के देखाई नहीं देतो। एना ने बोलहु बाबा, हमरा तऽ डरे भए गेली रहे। ठीक छै, तू दुनू शांत होके फेर से बैठ। ओम फुसफुसाय घुसघुसाय भूताय नमः। ओम फुसफुसाय घुसघुसाय भूताय नमः। ओम फुसफुसाय घुसघुसाय भूताय नमः। बाबा लागै छै भूत फेर आबि गेलै बाबा। हाँ, ई वीआईपी भूत छियो। एकरा लिए तोरा एक्स्ट्रा 500 रुपया के चार्ज लगतो। ठीक छै बाबा, हे 500 रुपया लियो बाबा। ठीक छै, ला। जल्दी बाबा भूत के भगा दियो। चिंता नहीं करही। ओम फुसफुसाय घुसघुसाय भूताय नमः। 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 लालू, ई की करै छो? एकर मतलब तोही बिलाय आ कुत्ता बनि के हमरा अङ्गना मे आवाज दै रहो, हमरा दुनू बाप पुत के डरबै रहो। हम बाबा तांत्रिक ठन ठन दास के भंडा फोड़े के लिए ना कर लिए। देख रहा हो ने बाबा, अरे भूत के नाम ले कते ठकै छै रुपया। अच्छा चलो तखने बाबा तांत्रिक ठन ठन दास के सबक सब सिखा दै छियै। चल। ठकै वाला। चलो त। हे रे बाबा ठन ठन, आइ मारबो कम आ दबारबो ज्यादा, नहीं तो हमर 1500 रुपया निकाल आ गाँवो वाला के तोहर ठकपनी सबके बता देबो। बाबू, ई अपना घर में भूत प्रेत कुछ नहीं छा। ई लालू बिलाई के आवाज में, कुत्ता के आवाज में बोले रहा। ई बाबा ठन ठन ठक छै। एहि खातिर ला। हाँ काका, हम ही डरबे रहिया ई तांत्रिक ठन ठन दास के सबक सिखबै ले। हाँ, बढ़िया से सबक सिखबा। ई एनाही गांव समाज में सबके ठकै छै। लागै छै ई तीनू के हमरा राज के बारे में पता चल गेलै। भाग बेटा। जल्दी से 1500 रुपया निकाल। हे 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 हे। ऐ बाऊ के धरी। हे अल्लाह। ए भागे कहाँ छी रे? भागे कहाँ छी तू? 1500 रुपया। खड़ा रह यहाँ। आबी ठकै के जुर्माना के देतै? हे तो साहब। ए बाऊ भागला हो, भागला बाऊ, पकड़ा ठग बाबा हो, पकड़ा पकड़ा बाऊ हो, पकड़ा।